घड़ी मर्दाबा मोबाइल लेके भरि दिन भरि रात बतियाइते रहैया। एते कहीं इंसान बतियेलक ह? आँय, लोक कामो काज के देखै छै, कोनो दोसरो काम कैलक, खैलो पीबेलक, कामो काज करे गेल, से नहि। हट्टो घड़ी मर्दाबा मोबाइल लेके भरि दिन भरि रात बतियाइते रहैया। एते कहीं इंसान बतियेलक ह? आँय, लोक कामो काज के देखै छै, भरि दिन बतियाइ छै ई मर्दाबा। आखिर भरि दिन बतियाइ है केकरा से? हाँ सासू माँ। हेलो दामाद जी, कहाँ छलियै अहाँ? एक जुग से अहाँके फोन लगा रहल छी, फोन किया नहि उठाबै छलियै? की कहियन मम्मी जी, अरे हिनकर बेटी हमेशा घरेमे रहै छै आ ताहि दुआरे हम फोन साइलेंट कऽ के रखने छियै, डर से फोन नहि उठाबै छियै। अरे ई सब बात छोड़ू, कहली कि अहाँ से हमरा मिले के मन करैया। हाँ। की कहियन मम्मी जी, अरे हिनकर बेटी हमेशा पछोरे ध्यान रहै छथि, ताहि दुआरे हम निकलि नहि पाबै छी कतहु। हमरो मन करे है मिले के बहुत ज्यादा। अहाँ कोनो न कोनो बहाना कऽ के आउ। आ कहली जे वादा कैले छलियै कि दिल्ली ले जेबै, तऽ दिल्ली हमरा लऽ के नहि जेबै? आँय, पता यऽ अहाँके, ई बुढ़बा लग रहिते रहिते ने हमर मन ओकैच गेल यऽ। हम सोचै छी कि हम अपना दामाद जी साथे दिल्लीमे जाके घूमू फिरू और ऐश करू। ठीक है मम्मी जी, हम कोनो न कोनो बहाना लगा के आ घर से निकलन छथि। हाँ हाँ, ई कहथिन ने कहाँ पर आबे के छै? कहली अहाँके गाँव से जे कच्चा सड़क हमरा गाँव तरफ अयलक हँ, ओहे कच्चा सड़क पर आउ ने, हम अहाँके इंतजार करै छी। ठीक है मम्मी जी, हम ओते पर आबै छी, रखथिन। कहाँ चललिए? कहाँ चललिए यहाँ? सुनू ना। के? उ जे अपन रामू हमर दोस्त नहीं है? हाँ। तो कल मीटिंग है, तो वह के बारे में डिस्कस करे के बैठ के केना की होते मीटिंग में, आ के बाद काम पर चले के है। कम से कम 10 गो लेबर के ल जाके है काम पर, वह द्वारा बात करे के छै। तब अहाँ ठेकेदार बन गेलिए या? अरे हम ठेकेदार ने, त के? हमरो से ऊपर जे है ना, जे काम करवावे पैसा दे है। कतौ नहीं जाए के साँझ में, से हम कह देलिए या। आरो दोसर अरे काज भाई, छै। त काल्हि घर टाइम में नहीं। घर में तेल निकल है, नून निकल है, हल्दी निकल है, से सब जोड़े के नहीं है। अब फन्ना बलेला का मीटिंग में त चिन्ना बलेला का रामू सामू से नहीं जाए के है मिले, कोई जरूरी नहीं। अगर हम पैसा कमेबे नहीं करबे तो नून तेल कहाँ से लेबे ग, हैं? आयो अहाँ हमरा खेला सिखबै छियै? आँ, भरि दिन घर में सुतल रहै छै, मोबाइल में लागल रहै छै, भरि दिन काम काज अरे नहीं भाई, तो करै छै। काम नहीं आ छै तऽ- साँझ के जाय काज करेला हमरे ई सिखबै। अब एकरा अहाँ के अब कोई नहीं समझा सका, कोई नहीं। एक तो नीक चीज हम सोचू कि नीक काम करब, बढ़िया काम करब, ओहो में अहाँ आधा लगाबैत रहै छी, अरंडा लगाबैत रहै छी, हैं? अच्छा ठीक घरे है, जाओ। बैठल रहू, पेट भरि जेतै घर में बैठ के। नहीं जाओ, जहाँ जाए के मन है तहाँ जाओ। आ नून तेल के बात करो तो अहाँ के हम पैसा दऽ दै छी तऽ अहाँ दुकान से खरीद के लेके आउ। हमरा काम नहीं है नून तेल जोड़े के, हाँ। हमर काम है काम करे के, ताहि दुआरे हमरा टोकू नहीं, जा दियौ। अहाँ जाओ जाओ, हम अहाँ के किया टोकब? तऽ अहाँ खाना खाए खनी हमरा टोकेला नहीं आयत। हाँ। बाप रे, बाल बाल बचली, बाल बाल बचली। ई तो एकदम पीछे लागल रहे चंबुक के तरह। की करे है रे मर्दा? तू की बुझे छी जे हमरा घरवाली के कुछो नहीं पता है? रे हम त सब कुछ जाने छी, सत्यानाश ले जाने छियो। आ एनाहिते तोरा हम छोड़ देले छियो। तू देख न, तू डायरे डायरे चलबी त हम पाते पाते चलो। आ देखै छी तू कत्ता ले जाय छी, हम तोरा त पीछा पीछा करबे करबू, करबे करबू तोरा पीछा। तू मर्दा भाई एकदम भैंस के दूर हो गेले, तोरा पीछा नहीं करम त हम कुछो नहीं जानम। आ नहीं जानम त तू त फतिंगी लेखन उड़ जेबे, कोर फुटा बजर खसा। चल तू जत्ता जेबी हम ओत्ता जेबै तोरा पीछे पीछे। चल। एक तऽ हमरा अपने दैबा डांग मारि देलक, हाइड्रोसिन ततेक ने बढ़ि गेल, दुनू जांघमे जब टकराइए तऽ अपने जेना लागैए प्राण छूटि जायत, प्राण छूटि जायत। आइ काल्हि करै छी, कहै छी ऑपरेशन करबा लेब, से नहि करा पाबै छी, नहि करा पाबै छी। की करू, पाइ कौड़ी हाथमे नहि यऽ। आ हमर चमचिकनी जे मौगी यऽ बुढ़िया, एको बेर हमरा देखभाल नहि करैया, अपने शौक सिंगारमे चूर रहैया भेल। गे दाय, गे दाय, पहुनमा कहलकै कि मम्मी जी हम हिये पर आयब। अब बुझौ तऽ पहुनमा हमरा टाइम दे के अखन तक नहीं एले है, आ हम बेटी के सासुर में छियै। अगर गांव घर के लोग कोई देख लेलकै तऽ हमरा बेटी के जाके कहि देतै आ हमर बेटी हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ देत। हमरा पहुनमा फंसावे के चक्कर में लागल है की? अगर पहुनमा के ई प्लान छै तऽ पहुनमा के हम छोड़बै नहीं, छोड़बै नहीं पहुनमा के। अखन तक नहीं एले है। गेदा गेदा, हमरा डर से हालत खराब, हालत खराब है। की करूँ नहीं करूँ से नहीं जान। मम्मी जी। आह, अरे अहाँ एते लेट किया कऽ देलियै अहाँके मम्मी जी। पता यऽ ना कि यहाँ के गांव में हम छी खड़ हैं? अरे मम्मी जी छुप छुपा के एलहुँ हन सबसे नजर बचा के एलहुँ हन इनकर बेटी से अपना गांव के लोग सबसे सबसे छुप छुपा के एलहुँ हन मम्मी जी कहले कि- कितने बहाना अरे मम्मी बनेलियै जी हन। नहीं कहल करू मम्मी जी नहीं कहल करू हमरा अहाँ मैडम कहल करू ताकि हमरा अच्छा लागे हाँ। हाँ अहाँ कियाकि हमरा हम पसंद करै छियै बहुत ज्यादा हमहूँ अहाँ तऽ अहाँके बहुत कहलियै पसंद करै छी उ जे अहाँके बेटी है तनिको हमरा नहि पसंद काली वएह कलुट्ठी बात तऽ बैगन हमहूँ लुट्ठी कहै छी आ ई अहाँ कते कहै गोर छलियै छथिन हँ कि हमरा अहाँके बेटी पसंद नहि है तऽ ओकरा छोड़ू ने अरे हमरा पर ध्यान देल करू देखियौ तऽ आइ हम केहन लागै छी आइ अहीं खातिर हम एते महंगा साड़ी वाटर प्रूफ लिपस्टिक काजर बिंदी कहू ना हम मम्मी जी। केहन लागै छियै गेदाय गेदाय ई हम की देख रहल छियै छी छी वही से कहै छी ई मर्दबा कोर फुटा बजर खसुआ झीट पीट में किया रहै छै सब दिन आँय आ भरि दिन मोबाइल लऽ कऽ हेलो हेलो करने छै आ जब जे हमर मम्मी फोन करै छै तऽ फटाक सनी साइकिल उठबा चलि जाइ छै आ पूछै छै तऽ की कहै छै मम्मी जी के तबियत खराब है तै जाइ छै आ ई तऽ दोसरे तबियत खराब रहै छै ई जे है देखो ने हमर धोछी माय जे है एको रत्ती लाज विचार नहीं है दमाद दमाद तऽ बेटा से बढ़ि कऽ तै दमाद से फंसल छी एकरो हम छोड़बै नहीं आपके बिना मैं नहीं रह सकती हूँ आप मुझे जल्दी से जल्दी दिल्ली ले चलिए और दिल्ली में ले जाकर वहीं मुझे रखिएगा क्योंकि मुझे यहाँ मन नहीं लगता है वो बुढ़ा के पास रहने में अब मुझे अच्छा नहीं लगता है उससे घिन लगता है दामाद जी ले एकदम चलिए सही मुझे। कही मम्मी एकदम सही चलो, कही लेकर आपने चलिए। इहे श्यामू के पास आ रामू के पास मीटिंग हो रहल है मीटिंग को देर को को सुन सुन, काटी वाला सुन, रहता सुन, कथी तू कहलिए जाइ छी मीटिंग में मुंह पकड़ के तोड़ देबो तोरा केहन बात करै छी तू केहन हो गेली के धो छी मां अरे अरे सुन केहन ना हो गेली दाय, लाश तू अरे सुन ना हमर बात हम तो पाहुन के एहि दुआरे बोलले छलिए है हाँ। कि पाहुन लेके हमर दिल्ली दाय चल। के हाल समाचार केहन है पूछी हाँ ना पाहुन अहाँ काहे ला बोलले छली ना ये बुढ़िया बुढ़ौरी हम सब कुछ सुनलिया ता पर खा रो तू की की बतियाली से ला शर्म नहीं होय हो गे आ गे केहन हो गेले आ बाबू के तबियत खराब है तेकरा पर तू ध्यान नहीं दै छी आ ई कुल मोटरो मर्दबा रे बजर खस बबरी उखाड़ लो बाबरी सब मारे छो ए, पाहुन के नहीं मारी अगर तोर स्या के कुछ भ जेतौ त केकरा पर रहब हमर साई मर जेतै तनी को मगर तोरा मार दो तोरा चल दुन्नू के लेके अभी जा रहल छौ आ सब बात बाबू के कहबो बात आ सुनू। ओतऽ पर तोरा पहिले हमर बात सुनू ना। हाय, चुप दाय हे भगवान दाय, की एकरा छोड़ ना समझेतै हमरा। आब? हाँ, अरे हम छोड़े जाइ वाला छी छी। अपना घर नहीं कुछ नाम सुने वाला छै बहुत दिन से देखै छौ तोर सबके रामायण आ पोथी। पाहुन कुछ कहियौ ना दाय के अरे ई की बात सुनू ना हमर कुछ नहीं हम सुने वाला छै इहो बुढ़िया बुढ़ौरी कहाँ रहैया नहीं रहैया से नहीं जानि अंगना से हठो गरी लापता रहैया हाँ, जे रहत लग में कनी उठा बैठा करा देत से नहीं रहैया हमरा लग में कहाँ रहैया आइ काल्हि से नहीं जानि आ, अरे बाप रे बाप आ, आ, ए दैबा हो दैबा ए आ आ आ आब जाके आ अहिना करै छी। बाबू जा दाय बेटी गोर लग- घुसकी निके रह निके रह कथी नीक रहू पाहु के भेलै ओइ बजर खसुआ के एकाएक नाम पूछल। किया लै छ बाबू आ पूछू भाई बुढ़िया के कथी करै है ई कोन गुल खिलबै है तेकरा से पूछू हे गए भगवान गए धम धुसरी आय चमचिकनी कहाँ के नहीं तम की करै छी गई आय हे देखा भगवान। नौ हाथ के घोग तानि देने गई कहाँ कुछ हम करै बेटी जमे वाली छै आय आ तब एहि तरह के एते जे मेकअप मेकअप करै छी नीक लागै छौ हाँ बाबू बेटी दामाद वाला छल है आब नहीं छ केहन बात करै छै सही बात कहै छी आइ गे केना नहि छी गे अखन हमरा घर पर देखी तऽ बेटी आयल यऽ जमाइ आयल यऽ आँय आ तब केना नहि छी पाहुनके कुर्सी दाख नीचामे बैसल छी। कुर्सी देबे ओकरा गोम टांग में कोर फुटा दे बजर खसा देबे जे मर जेते एकरा कुर्सी देबे बैठला लोटा कुर्सी ला- देबे लोटा ला जे हमरा अपने बैसल नहि नाक होइए कान कटा देलको बाबू नाक कान कटा देलको ई बुढ़िया बुढ़ौरी ई नाक कान कटा के धो देलको ढकिया सन के पगड़ी तोर पथिया में क के धो देलको अरे बा की बात बाजि रहल छै गे भगवान। आँय, गे गे की कहि रहल हो बेटी आँय की केलही तू यहाँ कहाँ कुछ हम करिए काज कऽ लेले तू नहि कोनो काम नहि करिए जे बूढ़ भेल जाइ छै नाक लगले छै हम बूढ़ भऽ गेलियै गै, हम अखन ई तक लोल कते के लिपस्टिक देखबै तू जे लगबै छै आँय ई तोरा उमर छौ लगबै वाला लोल लिपस्टिक हाँ बाबू लो लिपस्टिक केना नहि लगतो नीक साड़ी केना नहि पहिरतै नीक चूड़ी केना नहि पहिरतै जे रहते अपना दामादे से फंसल ओकरा की की ने करे के मन करते। अरे तोरी बहिन, ई की बात बाजि रहल छै गे? आँय, ई की बात बाजि रहल छै दाइ? बाबू हकीकत कहै छौ, हकीकत अपना आँख से देखले हमरा त मन करे जहर मार खा के मर जैती। बाप रे बाप, जिए गे के मगी नहीं गे मन करे गे हमरा। गे तोरी बहिनी गे मटकी, कोन मिर्गी उठ गे मटकी। मगे, मगे। आँय, तू की बुझै छी गे? आँय, हमरा कोनो बात नहि चलतै पता। आँय, सुआइत कहियै एते एक मेकअप सेकअप किया करैया मौगी? बूढ़ भेल जाइ छै, नाक लगल जाइ हम छै। किया बूढ़ होबै? हम किया बूढ़ होबै? आँय, तोरी बहिन। अपना देला झकू जो बुढ़वा लागै छी। आँय, नीचा में लटकै है, ऊपर में सटकै है। आँय, आ हमरा लग आबे अच्छा, उ तऽ बात दैबा करे है। हमरा डांग मारि देलक गै, गै दैबा डांग मारि देलक गै। दैबा ऑपरेशन डांग जे मारि करा देलक। लेबै अखन तो सटकि जेतै गै। नहीं सटके वाला है, हमरा ई बुढ़वा पर गुजारा नहीं होता है। हम जवनका ताकै छियै, हमरा जवनका नीक लागै हो। आइ गे तऽ जमाइए साथे गे रहबै गै। बुढ़िया, गे बुढ़िया, तोरा नीक नहीं लगो? आय जुआन का करबे बियाह कर बुढ़ारी में? बुढ़ारी में घिठारी करबे? लाज शरम नहीं होय हो? आय गे दमाग से जे बतियाई छी, गाँव घर के लोग सुनतो त की कहते गे? हमरा सासु हो बाबू, हमरा सासु के लोग सुनते त की कहते? हे भगवान, किया गे तू किया एहन करै छै? आय जेकरा बेटी रहतै, दमाद रहतै, से एना अपना दमाद से पाहुन। बतियेतै। अहाँ केहन भऽ गेलहुँ? आँय, केहन भऽ गेलहुँ? इएह गंदा काज करि रहल छी। छी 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 छी। तऽ की करियन समाज के बाबूजी? लोक सब सुनतै तऽ की कहतै? आहा बाबूजी, तऽ हम की करियन? हैं, ई हिनकर जे बेटी हन, एक रते हमरा कहल पर नहीं रहै छथि। हम कहत खाकर मारल आबै छी घर से बाहर अंदर में तो हमरा देत नहीं जाते है न कुछ बना के समय पर दै है कान। आ एक रते हमरा ये पसंद नहीं है के चाल चलन, ताहि दुआरे हिनका से हमरा प्रेम भऽ गेल हिनकर ओ कन्या से। हमर चाल चलन नहीं ठीक है, अपना कमाई खटाई में घुन लागल हो, बज्जर खसल हो। आइ हो बाबू, एकरा कोना काम कर हल्ला नहीं करा, याद फरीद सुनतै की कहतै गे? एकरो नहीं लाज दाँते लगे छै। उंगली काटतै गे। बाप रे बाप, उम्र से पहले अति बुढ़िया हो लागै छनि देखने में। केना ने बुढ़िया हेतै उम्र से पहिले? आँय, अहाँ हमरा बेटी के ख्याल नहि राखै छियै। आँय आँय यौ, जते ख्याल अहाँ साउस माय पर राखै छियै ओते ख्याल हमरा बेटी पर राखबै, तखन तो हमर बेटी हीरोइन बनि जेतै। आँय, आ तब अहाँ एहन गंदा गै माय, गै माय, केहन काज करै छी पाहुन यौ? आँय आ यौ, माय दाखिल लागत आ तब एहन काज करै छी यौ। लोक सब सुनत तऽ 4 रोजा थूके देत यौ, 4 रोजा बाबूजी, थूके देत। माय दाखिल तऽ ई लागै छथि, देखते ने उमर डलल जाइ छथि अब जवानिए में। हाँ देखियौ माँ, अभी जवान लागै छथि। साउस आ जवान। दामाद के कते पवित्र रिश्ता होइ छै आ ओहिके गंदा जे करि रहल छियै। हाँ, एना मे देखा देखी से, हाँ, समाज में सिखतै कि नहि? कहै नहि छै देखने देखै छै आ सिखले सिखै छै। हाँ, ई सब काज केनाइ जरूरी छल अहाँ सबके? हाँ, आ ई सबसे के गे गे शरम विचार नहि होइ छौ गे? चुल्लू भरि पानिमे डूबि के मरि जो गे, चुल्लू भरि पानिमे डूबि के मरि जो। ई दिन देखै से पहिले हमरा जहर माउर खिया के मारि दैता, ताकि एहन दिन नहि देखतहुँ हम गे। आ किया ने मारि देला गे? आइ गे, जे माय अपन बेटी के घर बसेतै उएह माय अपन बेटी के घर उजाड़तै। आँय, केहन काज करि रहल छै? आँय, आइ के बेटी के बारे में एको रत्ती ख्याल नहीं एलौ तोरा जे आइ हमर बेटी के घर उजड़ जायत तऽ कतऽ भऽ के रहत? आँय, अपन घर बसबै में लागि गेल तू। कहली कि के बाजला तऽ सोझे फाड़ि देबो हम फट्टा लऽ के। हमरा माफ कर या दिअ। डंटा लऽ के सगर दे हम फोड़ देबो। हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। हाँ, ठीके कहै छी। फट, शांत रह दाइ। हाँ बाबू। दाइ, जे भेला से भेला, एहि बातके बेसी खोर चाल केला से की हेतौ? बदनामिए हेतौ। ताहि दुआरे लऽ जा पाहुनके, पाहुनके लऽ जा। आइ तारीख के बाद तू एतऽ नहि टपै दिअ। परछाई बनि के पाहुनके हमेशा रहिह साथ आ टसमस नहि चलै दिह। आ जखन ते चलतौ तऽ अपन काली आ दुर्गा वाला रूप पकड़िह, सोझे सगर दे फोड़ि दिह, बेलना के मारि मारिह। तू बाबू चिंता नहीं कर, हमरा ई मर्दाबा के केना रखे के नहीं रखे के से हमरा पता है। पाहुन। जा। पाहुन। पाहुन कर, पाहुन कर, माय गे, माय, पाहुन माय, कर, माय, पाहुन कर, केना भाला पाहुन कर गे। बाप रे बाप, बड़ा विचित्र हाल छै। केहन केहन लीला करे लगलै अपना समाज समय। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, हाँ, एहनो काज करैके चाही? जी हाँ, अखन गाँव समाजमे देखैके मिलैत हैत, न्यूज आ टीवीमे सुनैके मिलैत हैत, हाँ, देखैत हेबै कि एक दमाद अपन साउसके साथे उधेर जाइ है। हँ बियाह कऽ लै छै आ एहि तरहके गलत सम्बन्ध जोड़ि लै छै। लेकिन एना नहि करैके चाही। साउस आ दमादके कते पवित्र रिश्ता होइ छै, आ ओहिके जब एहि तरहके काज करबै, गन्दा फैलेबै समाजमे, तऽ उएह ने समाजके लोक सब देखने देखतै आ सिखले सिखतै। हँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती सब केलक हन।